आवे। हेलो दोस्तों, आ आयो दोस्त सब, अहाँ सबके नमस्कार प्रणाम हमरा तरफ से। हम अहाँ सब तऽ जाइते हेबै, ए बी डी मैथिली अगर देखैत हेबै तऽ अहाँ सबके फेकुआ पार्टनर। तऽ अखन तक केओ नहि छियै की ऑनलाइन? अहाँ सबसँ अनुरोध है जे कनि हमरा सङ्गे जुड़िके, हमरा सङ्गे कनि जुड़िके मिथिलासँ आओर मैथिलीमे कनि बात विचार हँसी मजाक कए लैतियै तऽ नीक होइत। एहि दुआरे कि देखियौ, हमरा अपना गामसँ दूर भेला जे छै से हमरा सालो साल बीत जाइए, आर जाहिठाम हम रहबो करै छी ओहिठाम ओतेक फुर्सत नहि होइए जे कोनो अपना गाँव घरके लोकसँ मुलाकात हुए, भेँट बात हुए, बेसी नहि तऽ दू चारि हाथ हुए, किछो नहि। तऽ ताहि दुआरे अहाँ सबसँ अनुरोध है जे केओ मिथिलावासी अगर छी ऑनलाइन तऽ जुड़ू जरूर, लाइक कमेंट शेयर सेहो दैत रहबै। देखियौ, आब अपना सबके गाम घरमे केहन मौसम यऽ से तऽ नहि कहब, मुदा हम जाहिठाम रहै छी ताहिठाम जे छै से मौसम जे छै से एकदम बहुत ज्यादा गर्मी गरम रहै छै, बुझलियै? तऽ अपने सब जे अगर छी कोइ मिथिलासँ जुड़ल या मिथिलाके वासी, हम मिथिलामे नहि छी एखन जे कहब अहाँ सबके, ताहि दुआरे अहाँ सबसँ उम्मीद करै छी जे केओ आउ, केओ जुड़ू, बातचीत करू, किछु अपना बारेमे कहू, किछु हमरा बारेमे सुनू। हमरा जे छै से एखन दू चारि दिनसँ जे छै से कनि मौसम जे चेंज भेलै तऽ मोन खराब भऽ गेल। तऽ अपने सब जे छै से हमर वीडियो या हमर शॉर्ट वीडियो या बड़का वीडियो जे केओ देखै छियै अहाँ सब तऽ बड्ड नीक, मुदा अपने सब जे छै से नहि लाइक नहि कमेंट किछु दै नहि छियै, ओहि दुआरे जे छै से अहाँ सबके आशीर्वाद नहि भेटैए जे हम आगू नहि बढ़ि रहल छी। तऽ ताहि दुआरे आइ जे छै से एक तऽ हम अहाँ सबके बुझल हैत जे हम रेगुलर कहियो एखन तक लाइव नहि एलहुँ हँ, कहियो काल जे इच्छा भेल तऽ लाइव एलहुँ। तऽ अपने सब जे छै से किछु बजियौ, किछु भुकियौ, गपशप करियौ, तब ने जे छै से हमहूँ बुझबै जे हँ के भाय जुड़ल छी, नहि छी, कतऽसँ छी। आओर केओ जे मैथिली जानै छी तऽ मैथिलीमे बाजू, अगर केओ हिन्दीवला छी तऽ हिन्दीमे, अगर केओ मैथिली जे बुझै मैथिलीवला छी तऽ मैथिलीमे बाजू। सबसँ प्रिय भाषा जे छै से हमरा लगैए। आर जँ मैथिली भाषा नहि छी, अगर हिन्दी भाषी छी, जे हिन्दी जानते हो अगर तो हिंदी में बोलो, और कोई अगर इंग्लिश वाले हो तो वो इंग्लिश में बोलो, लेकिन बोलो तो सही मेरे दोस्तों। हमर दोस्त सब, अहाँ सबके हमरा तरफसँ नमस्कार प्रणाम। चाय बनि गेल यौ? लाउ ना, चाय बनि गेल तऽ हम पीबै छी। आ कनि जे छै से एक दू दिनसँ जे छै से कनि बोखार तोखार भऽ गेल रहए, ताहि दुआरे कनि गला खराब लगैए। तऽ अपने सब जे छै से हम तऽ इएह कहब जे अहाँ सब जे छै से अपन आशीर्वाद दियौ। जुड़लियै हन कहियो जे छै से आराम से पकड़ू। पानिओ पियौ। बोखार भऽ गेल गरम छल। पानि, गरम नहि, पानि। नॉर्मले पिला दू चली। बोखार भऽ गेल रहए आ दबाइ आरी लेलहुँ हँ तऽ मोन तऽ कनि ठीक है, मुदा तैयो जे छै से एखन गला जे छै से फँसले यऽ। दोस्त हमसभ जे छै से जे हमर ऑडियंस छै ओकरे भरोसे हमसभ चलैत छियै, बाँकी आओर कोनो अथी नहि। पंखा चलाओ। अहाँ सब मित्रके एक बेर फेरसँ कहब जे हम ए वी डी मैथिलीके पूरा परिवारके तरफसँ अहाँ सबके नमस्कार। अपने सब जे छै से किछु लाइक कमेंट किछु दियौ जे हम बुझबै। अखन तक एको गो लाइक नहि भेटल हँ हमरा। हम मानै छी जे हमर मुँह एतेक नीक नहि यऽ देखैमे जे अहाँ सब लाइक करब, मुदा एगो हँसिए मजाकके तौर पर कमसँ कम एकटा लाइक तऽ दियौ। आवाज जे छै से कनि खराब भऽ गेल यऽ हमर, किया तऽ सर्दीसँ गला फँसल यऽ, बोखारसँ उठलहुँ हँ। जो भी तऽ कतऽसँ छियै अहाँ सब से केओ बाजै नहि छियै, केओ मैसेज आर नहि करै छियै, नहि लाइक केलियै हन, नहि एको गो कमेंट करै छियै, केना हेतै? आओर हमर जे मैथिली छै ताहिसँ अहाँ सब बता दिअ जे कोन इलाकाके हमर मैथिली छियै। अपने सब बजियौ जे अपने सबक इलाका कोन छियै, केहन मैथिली अहाँ सब बजै छियै, ताहि दुआरे बताउ। अखन जे छै से मौसम खराब छै तऽ अपने सब अपन ध्यान राखब आ कनि सङ्गमे जे छै से हमरो ध्यान राखब। ओहिसँ की छै जे अहाँ सब हमर ध्यान राखबै तऽ हम जे छै से आओर नीकसँ नीक कोशिश करब जे अहाँ सबके कॉमेडी देखाबी आओर ए वी डी मैथिलीसँ जे छै से जुड़ल रहब। अहाँ सब सपोर्ट करबै तऽ बहुते किछो देखायब, हम देखा रहल छी। हाँ तऽ हाँ, किरण देवी ऑफिशियल, ठीक छियै, अहाँ बताउ केहन छी? अच्छा, लाइक लाइक नहीं हुआ अभी तक, कोई लाइक नहीं कर रहे हो, एक लाइक किए हैं मात्र, तो कम से कम लाइक तो रहे, जुड़े तो सही। आज आइ जे छै से हम अयलहुँ अहाँ सबके समक्ष एगो मस्तिएके मूडमे हँसी मजाक करऽ खातिर, मुदा अहाँ सब नहि सपोर्ट कऽ रहल यऽ, नहि लाइक करै छी, नहि कमेंट करै छियै, तऽ केना मजा एतै? किछु अहूँ सब बजबै तब ने हमहूँ जे छै से कमेंटमे जे छै से जवाब देब, तब ने हँसी मजाक हेतै। आब जे छै से हम सोचलहुँ हँ जे मतलब हर शनिवारके, शनिवारके जे नहि हेतै तऽ रविवारके जे छै से आब हम अहाँ सबके समक्ष लाइव जे छै से एबेटा करब, लाइव चैट हेबेटा करतै। ताहि दुआरे अहूँ सब जे छै से हमरा लाइवसँ जुड़ियौ, हमरा सङ्गे बजियौ भुकियौ, आर की कहै छै जे कनि हँसी मजाक अहूँ सब करियौ आ कनि हमहूँ करबै। खाली नहि खराब गप अहाँ सब हमरा कहब आ नहि अहाँ सबके हम कहब, बुझलियै ने? तऽ आइके लेल जे छै से दोस्त एतबी कहब जे आब जे छै से रेगुलर हम अहाँ सबके बीचमे जे छै से ई लाइव पर आयल करब। तऽ लाइवमे जे छै से अहाँ सब एबै आर हमरा सङ्गे जे छै से जुड़बै, बातचीत करबै, आओर जे छै से जेना जे हेतै या चाय कॉफी जे हेतै से हम पीबै, से अहूँ सब पीबै। जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली, जय बाबा डिहबारके, जय माता भगवती। हर हर महादेव। हमरा कैमरा रे बिल्कुल अथी धुंधला आ गया। साफ करो तो साफ करो ना। साफ नहीं है, बाहर बहुत देर हो गया है। चलो रोटी सब्जी खा। अब चुपचाप सो जाओ। जा। खिलौने समेट के आई क्या? अभी तक बिखरे पड़े। पहले जाना ना, फिर ढूंढते रहना। समेट के रख दिया कैसे? ढक दो जा। हमेशा खिलौना फैलाती हूँ लेकिन समेटती नहीं रात भर। यार।